छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके छठि पूजाके सब गोटाके मिथिला संस्कारके तरफसँ शुभकामनाएँ। खरनाके, नहाय खायके, संस्कारके सब गोटाके नीकसँ करू अपन आ कथा सुनू। कथा सुनिकऽ सब्सक्राइब करू, लाइक करू। अपने सब हमरा मनोबल नहि बढ़ेबै, के बढ़ेतै? हमर मनोबल टूटल जा रहल छै। सब चीज अपने सबके लाबि लाबि कऽ दै छी, तैयो नहि अपने सब देखै छियै। अच्छा सुनू खरनाके कथा। खरनाके लेल की की करब आ कोना कोना कथा भेलनि, केना केना के केलखिन ई खरना, पहिले से सुनू। एकटा गाममे एकटा ब्राह्मण रहथिन। ब्राह्मणे तऽ होयबे करै छै गरीब। ब्राह्मण जे रहथिन से बड्ड गरीब रहै, खाहूके स्थान नहि रहै। छठि पूजा रहनि, माता छठि माता जे हुनका परीक्षा लैत रहथिन। आब सभके घरे घरे खरनाके खीर होइत रहै। सभ रोटी बनबै, खीर बनबै, केओ पूरी बनबै छै, केओ किछु बनबै छै। तऽ हुनकर धियापुता, दूटा तीनटा धियापुता रहनि। सभ अबनि, कहऽ गे माय, गे माय, कहिया खीर करबै? अपनो कखन खीर करबै? कखन भुसबाके चाउर सब भुजबै? कखन की करबै? तऽ आब कहथिन कि जे अच्छा ठीक छै ने, करबै ने, करबै ने, कैला चिन्ता करै छै, करब। कहलखिन कि जे आब कोन उपाय करू हे छठि मैया? हमरा वशमे तऽ किछु नहि। हम केना सँझुका अर्घ करबै? केना भोरका अर्घ करबै? केना खरना करबै? हमरा वशमे किछु नहि अइ, कथी कहू? कहलखिन हँ सूर्य नारायणके, हे सूर्य नारायण, आब अहाँ जानब, हम नहि जनै छी जे सूर्य नारायण अहाँ जानब। की केलखिन हँ? फटाकसँ सब बच्चा सबके ठोकि ठाकि कऽ सुता देलखिन हँ। बाड़ीमे गेलखिन हँ, सरिसोके साग तोड़ि कऽ, चुनि चानि कऽ, धो धा कऽ आ रान्हि कऽ अनूना आ छओ ठमन सेहो दऽ देलखिन हँ नैवेद्य। आ अपने कनिक उएह एक सँझा कऽ लेलखिन हँ साग आ झाँपि कऽ धऽ देलखिन हँ। आब कहलखिन हँ, हमरा जे लिखल हेतै से हेतै, हम आब सागे खा कऽ छठि करबै। खरना केलियै सागे खा कऽ। ताहि दुआरे लोक खरना दिन सरिसोके साग खाइए, चाउरके रोटी खाइए। तऽ की कहै छै, भऽ गेलनि हुनका। भोर भेलनि, प्रात भेलनि, बेटा बेटी सब जगलनि। कहलखिन, गे माँ, खीर जे राति बनेने से दे ने, गे माय, दे ने, दे ने। तऽ आब कथी कहथुन? कहथिन, जाउ, कठौत तरमे झाँपल छौ, देखऽ गऽ। गेलखिन हँ तऽ सरिसोके सागके जहिना छठिमे नैवेद्य धेने छथिन आ ओहिना झाँपल छनि गोर लागि कऽ आ अपने छथिन खरना सरिसो सागके केने। जहिना गेलखिन हँ तहिना बच्चा सब कहै छै, गे माय, गे माय, खीर नहि छौ, गे माय, डर लगैए गे, पियर पियर छौ, डर लगैए। कहै छै, हइ। आब माय कहनि जे हम तऽ सरिसो सागके नैवेद्य देलियै, हमर बच्चा कहैए खीर नहि छौ गे माय, खीर नहि छौ माय। देखलखिन तऽ हुनका बाप रे, सभ छओ टा जे नैवेद्य सागके रहथिन धेने। छठि मैयाके महिमा एतेक बड़का छनि। छओ टा जे सागके नैवेद्य रहथिन धेने से सभ सोन भऽ गेलनि हँ। की केलखिन हँ? ओहीमे सँ तोड़ि कऽ देलखिन हँ। छठि मैयाके सामान सभ मङ्गाबय सभटा सामान मङ्गेलखिन हँ। सभ नीकसँ धूमधामसँ छठि मैयाके व्रत केलखिन हँ आ तखन जा कऽ हुनकर व्रत भेलनि। जेहन पहिले भेलनि तेहन किनको नहि, जेहन पाछाँ भेलनि तेहन सभके होइन। छठि मैयाके एतेक महिमा छै जे मनसँ अहाँ जे कहि देबनि चीज जे हमरा पूरा भऽ जाय, हम अपनेके देब, तऽ अहाँके जरूर पूरा भऽ जायत। हे छठि मैया, हे छठि मैया, सभके कल्याण करियौ, सङ्गे सङ्गे हमरो कल्याण करू। अपने सब एहि वीडियोके जरूर देखू। खरना करऽ कालमे ई कथा सुनै छै। ओना इहो कथा होइ छै सँझुको घाटके, भोरको घाटके, लेकिन ई कथा जे छै से खरनाके सेहो सुनै छै। तऽ ई खरनाके कथा, खरना करऽके टाइममे बैसब, ई कथा सुनि लेब, खर खोँटि लेब आ तखन जाकऽ खरना करब। एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता।